चलि एलै। फुलवाली ए गोर में जाता बना गेल हाँ देखै नहि छौ जत्ता बनायल छै। की करे छी घर आ, बाते न बुझै छी आब एने। हाँ, ठीक छै। वाह, आब किछो दियौ ने बैठे ला। कुर्सी छलै घरे में, कतऽ छै? अच्छा, बैस जेबै काकी। आ पैसा ए बाबा, काकी। ठीक है। अली, एहि पर बैसू बौआ। छोड़ दू, केना छोड़। बैसब? नीचा में अच्छा, बैसू। उठो, उठो। बैसू, बैसू, एहि पर। बैसा बैसा, एहि पर बैसा। तऽ केना की बातचीत भेलै? ए बातचीत? हाँ। लड़की बड़ सुंदर छ। हाँ। बड़ सुंदर, पूछ लायक नियो से। बहुत सुंदर लड़की। हमरा मस्त बहुत पसंद लागल। आ लेनी देनी के बात सब भेलै है कि नहि किछो? समय बहुत कम छ, बुझला? हम्म। आ उ पैसा तैसा वाला बात कहै छा उ। हाँ। तऽ पहिले सब चीज होइए गेल है, बुझला? आ कहै छियो, जितना काम करे के ह से सब करा आ कहू जाके कथी कथी किने के है, न किने के, सब जाए के पड़तै, कपड़ा के नापी देबे के पड़तै। बहुत समय कम छै, बुझला? इतने दिमाग में रखले रहा, फटाफट काम करा। मटकोर तऽ बड़के बौआ संगे ओकरो कऽ देलियै। अपटन लगबै के छै आ गीत गबै के छै। 5 दिन होइ छै, तऽ हम काल्हि से शुरू कऽ दै छियै। से ही कहली है, जथी जथी करे के है लगले फटाफट करू। अच्छा काका, आब जे हेतै सब काल्हि से होतै ने? हाँ, काल से होतै। अभी हम चलै छी। जा आ जा। तऽ काल्हि से अइहा फेर। हाँ हाँ, आ जाओ। आ ध्यान दियो, हाँ। हाँ, ध्यान है, ध्यान है। काम सब बहुत है। आ सुनू ने, कथी कहै छी, उ छल चिकनी अहाँके बहिन ना है, ओकरा बजा लू ना। हमर बहिन पर अहाँके बड़ ध्यान रहैया। ए, ध्यान के बात कहै छी, कहै छी आयत न तऽ काम में ना हाथ बढ़ा देते कि ओहि अथी तऽ चलते तोरे कहै। से जुड़ल रहतौ ने। से तऽ बौआ तू ठीके बात कहै छी, हमर बहिन जे एतै। कोन काम के बात करी? ए, बियाह फिक्स भऽ गेल ये। भऽ गेलै फिक्स? हाँ। नहीं मालूम, बियाह फिक्स भे गेल, कम समय छ, जल्दी जल्दी काम करा घर के। होतै। बुझलियै, अहूँके की केना सब है सामान सब से कहि देब। होतै। खरीदाइ जतै तऽ सब लेने आयब हम ओन्नी से। मौसी के बजा दै छियौ, बुझलह? एतऽ तऽ गीतो गेतो, ठुमको करतो, कामो कऽ देतो, हाथे पाथे जल्दी से भऽ जेतो। ए कनिया, हमरा कनि हमर बहिन के फोन लगा के दे तऽ कनि बतियाउ ओकरा से हम। हाँ, फोन लगा दो। आ कहलियो, हाँ। कपड़ा वाला के फोन करियो पहले। हाँ, हम आइ साँझमे जाके हम बतिया लै छियै। हेलो गे बौआ, कहलियो बेटाके बियाह फिक्स कऽ देलको। आ न बियाहमे एबही? नहि, 5 दिन अगाड़िए आबऽ पड़तौ। तू नहि एबही तऽ के करतौ? हमरा बते थोड़े ओते करल होइए। आ ठीक है, एबै की। हाँ, आबि जो, आइए आबि जो। आइए आबै छियौ। हाँ, ले राखै छियौ, जल्दी आ। ल कनिया, केना काटा छ, काटि दो। कहली हाँ, हाँ। आबि रहल छै हमर बहिन। अब आए? हाँ, आइए एतै। ए, तब तऽ ठीके छै, आबे दियौ ने। ओहि पर कते ध्यान रहै छै। ध्यान के की बात करै छी अहाँ? ए, आइ तक काम में हाथ बढ़ाए। हाँ, हे ताले जे सब से ओरियान कर जो। ले जाइ छी। जो। देखै छी मौसी की अथी तऽ करऽ अपन देखल पड़तै। जेतै झूठो के भाषण में। आ तू सोनो वाला के फोन करियही। हम आइ साँझमे जाके बतिया लै छी, बुझला? आ बिहान दुनू बाप बेटा चलब आ दोकानमे एक बेर बुझि लेब की केना है। अच्छा, ठीक। जा। आबि गेली? हाँ हाँ, आबि गेली। कतऽ गेल छलियै? ओ बेलवा के लागी कनिया देखल, बहुत नीक है। बड़ सुंदर है। बहुत नीक है। एम्हर आउ ने आगूमे कनि। की कहू ने। अहाँके मुँह निहारै छी। ए, विशेष प्रेम जागल है कि? हाँ, कथी सब देलकै या लेलकै या? कथी सब देते, 4 लाख रुपया, 2 भरि सोन, एगो दू चकिया बुलेट। बुलेट देलकै या? हाँ, लेकिन बेलवा के भाग पर नहीं, कनिया तऽ एहन है जे अपना पूरा खानदान में ओहन कनिया ककरो नहीं भेटल हेतै। ए, मतलब हम बड खराब छी? आहू निमन छी, लेकिन फेर ओकर बड़ाई अलग है। कहली है। की? कैला गेल छलियै अहाँ? जा, कैला पिता गेली अहाँ? अहाँ नहि जानै छी हमरा अहाँके ओकरासँ कते बड़का दुश्मनी से। धौ, छोड़ू ने पुरनका बात सब। जब बाप माय नहीं छोड़ल के अपना जीता जिंदगी, तऽ आइ बुढ़वा बुढ़िया मरि गेली तऽ हम कैला जाउ ओकरा से मेल कर। नव नव डेग उठबऽ पड़े है। ए नव डेग उठबऽ पड़ी है। हाँ। ओइ मोटकी कोठी एक नंबर के धन दूसरी हमरा तो फुटली आँख नहीं सुहाय। हम नहीं जाब तब ओकरा घर अंगना में बियाह शादी में आ अहूँ नहीं जाब से कह दी छी हम। जा बुझबे नहीं करे है, नव शुरुआत करऽ पड़े है। केहन सोच रखे है काका काकी, हमरा एते माने है तैयो कहे जे 36 के आंकड़ा है। बलू समझा दै छियै। कनिया, ए कनिया। हाँ माय। हमर तऽ सब चीज तैयारी भइए रहल छौ। हाँ। हम जाइ छियौ रमौल वाली कनिया के कहने अबै छियै, बुझै नहि छौ? नहि कहबी तऽ जाउ ने, कहि दे ताले हम एने ओरी अबै छी। हँ, ठीक छै ल। कनिया, ए कनिया, कनिया, ए आइ हे, तोरा कहबो तबे तू एबो। जेकर दियर के बियाह रहते से ना घर में बैसे छी, से उचित बुझाइ छै तोरा? आइ कथी काकी? कनिया, आइ अपटन नहि छियै आ राति में कोबर हेतै। ए रात में कोहबर गबे हाँ, ऐसा? हाँ। तो लगाबे अपटन देर के की हे, हम अपना हाथ से अपटन पिसबै आ प्रेम से सौंसे दे देव के लगाबै। तोरा जे मन करतौ से करियो ने, तोरे तऽ दियर छियै, हम कहियो किछो कहै छियै? अहाँ जाउ काकी। हाँ। हम सब चीज ओरिया के लेने अबै छी। ठीक छै, जल्दी आबि, आब हमरा नहि आबऽ पड़ो। होते होते। ठीक छै। आइ ल, की हेतै। ओही बियाह में नहीं हम बदला सधैली तऽ हमरो नाम रमौल वाली। लगाबै अपटन की एते प्रेम से लगाबै जे देवरा कहियो ने बिसरतै। तैयारी करै छियै की? आँय, देखू तऽ, देखू तऽ पहिले एहि मिस्त्री संगे की भए गेल छै, कामो अधूरे छोड़ के चल गेलै। आँय अरे, एकरा कम से कम तऽ क्लियर कऽ देबे के चाही ने। जेकरा घर में बियाह शादी छै ओकरा घर में अधूरा काम छै। ई देखियौ तऽ, ई सब कहले रहलियै बना के अच्छा से जाए के ओकरा। अरे जाही तही हाय देख। आँय, अरे ई सबके छोड़ के चल गेलै। ढकनो तऽ कम से कम लगा देबे के चाही। जेकरा घर में शादी बियाह है कोनो अते में खस पड़तै। देखियौ तऽ, की कहू नहीं कहू समझे में न अबै। अभी के मिस्त्री से कम से कम एकरा मिला देतियै, खेड़ी बना देतियै तऽ नहीं अबै। ए बौआ के मौसी तऽ आ गेलै। ए ढोलपुर वाली, आ, बाप रे बाप, ए पहले से तऽ मोटा गेली अहाँ। हो जिनके आगे जी, हाँ। हो जिनके पीछे जी, वाह। हो जिनके आगे पीछे जी जी, मैं उनकी साली हूँ, हो मेरे जीजा जी। अरे तोरी के, देखू तऽ बड मगर अखुनती अहाँ कथी कहै छी, नीक लगै छी मगर किछो कहू। अरे बाप रे। आँय, अरे साली छियै किनकर से नहि बुझै छियै? ए, हाँ। हमर साली छी मगर आ केसो स्ट्रेट करा लेले छी आजकल। आय देखियौ तऽ। दूर जाओ जीजा, सब दिन के बोलबा रहि गेली अहाँ। यौ, स्ट्रेट नहि छै, कर्लिंग छै, कर्लिंग। कर्लिंग करेले छी? ए बाप रे बाप, हम की जाने गेली करलिंग आ फरलिंग कथी कहै छै। अहाँ तऽ बड जीजा। आय। बुलेट पर जीजा। अरे तोरी के। बुलेट पर जीजा। आ लेके हम घुमाई बुलेट पर साली। अरे ना, बाप होगा रे। ना? चलू चलू। हाँ। चलू। चलिए। चलू। चला आवा तोहर दीदी न। ए बड़ छोड़ा, उ तो पुरनिया हो गेल, तू अभी जमाने लगै छ। ओ जीजा जी। हाँ, कहू। नहीं नहीं, हमरा दीदी के जे तू पुरान कहब तऽ तोरा छोड़ देबा। ए छोड़म काला, गोली मारना दो। हम तऽ आंखे से गोली मार दे। ए आंखे से आगो मौसी चलि आ, अलै। छोड़ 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 छोड़। कैला छोड़ू? आ, कन्या कन्या ने बुझे। गोर लगै छी खुश मौसी। रहो, सदा सुहागन रहो, सदा सुहागन रहो। आ, कन्या दहो, पानी उनी दहो। चलू मौसी, आउ बैठू। जा, नहीं नहीं, बैठ। हम जीजा जी साथे जाब। आ चलू न तऽ चलू, आउ बैस, बैसू, यही पर बैसू। ना ना जीजा, अहीं बैसू ना। हमें बैसू। अहीं बैस रहू ना, हम एहि डंटो पहना के बैस रहबै तब आ, होतै ने। टूट जतै या ये नहीं टूटतै। बाप रे देखी अरे बहुते दिन के बाद में जीजा साली भेटली है ई- त कुछ स्पेशल तो होए के चाहिए ना। स्पेशल तो होबे करती, बड समय छी अभी। ओए मेरे चुनमुन, मेरे जीजा जी। बाप रे, अहाँके दीदी तक गेल है से गेली है हैं? वास्तव में दीदी के नहीं देखलिए? ए गेल या कोनो सामान लाय, अभी आइली नहीं छी, वही बेर से हमहूँ पैरा तकै छियै। आब दियौ ना, दीदी के सरप्राइज दऽ देबै। जीजा। हाँ, ई आ बौआ गेल। कखन एला? गोर लगै छै। केना छै, ठीक छै ना? बड नीक से छै। संसार में दुए गोटा के जोड़ी नीक छै, हाँ। कि एकटा जीजे जी का कि एकटा सालिये का। अब दीदी जो एकटा तो दर दुनिया में जीजा है। बूढ़ तऽ भए गेलो, नाक लगले छौ। जीजा के बात ओना नहीं कही, कह दै छियौ हम। अच्छा सुन ना, दर दुनिया में तो एकटा जीजा है, तब ओतबो मजाक से गेली। तोरा हम तू कहै पिता छियौ ने गेलियै। मजाक करै लए कथी लए पितेबै गे, हमर तू प्यारी बहिन छै। ए कनिया। जीजा। हाँ। कनिया। हमाय ए खाए ला दियौ ना पहिले ले जाके। तकर से भाषण करते रहे, पानिओ नहि देलियै आके जखन खाय लए दियौ ना। या। मौसी के पानि तानि नहि देलक, खाय पियै लए नहि देलक। चलू ना मौसी रूम में जाइ छी। कहै छी ढोलपुर वाली, हमरा साली साहब के ले जाओ भीतर, बुझलियै? आ खाना उना नाश्ता उस्ता करैयौ, बुझली? तो ले हम अबै छी दूरा पर से। ठीक छै, जाओ। जे कुछो कही दीदी, जीजा हमरा बड्ड माने। हे ए, किछो ना होय के सुन गे चाही। जीजा वाली, सुन कहलियो, कनिया रमोल वाली कनिया कहलकै हँ हम अपटन पीस के आनै छियै और जे घर के काम छौ से चल देखा दे। चल ना। आ बौआ चल। हरदी पिसते रमौल वाली भौजी, तब अब टन लगते आय पिसा गेलै। मेन चीज तऽ बाकी है, ई जाब धरि नहि ओहिमे पिसबै ताब धरि हरदी के रौनक केना चढ़तै। ई गेलै एहिमे, आब न मजा आतै। पढ़बो कैला नहि जीवन भरि याद राखत कि रमौल वाली भौजी हमरा हरदी लगेलक आ मेथी के स्पेशल अपटन बना कऽ। आब न भेलै हरदी तैयार, आब देवरा के न लगबै। आगे माय हरदी हरदिया दूबी पातर ना, आगे माय हरदी रदिया दूबी पातर ना। आब न भेलै स्पेशल हरदी तैयार। गे पुचिया, चल दाइ घरे हरदी लगा आबै छी दुनू मतारी बेटी, चल। आगे माय हरदी हरदिया दूबी पातर ना। गे बौआ सुखले साखले छै, एकटा गीत तऽ उठबी तब ने रमंजन चमन गर लगतौ। गीत सुनबिहे? गाना तऽ बियाह के गीत गाबऽ पड़तै ने। गाना बियाह के। नवले दुल्हा चलू देखू सखी नैना, नवले दुल्हा चलू देखू भरी नैना, नवले दुल्हा चलू देखू भरी नैना, नवले दुल्हा चलू देखू भरी नैना। अरछी परछ लाओ सजनी आंगन माँ, अरछी परछ लाओ सजनी आंगन माँ, नवले दुल्हा नवले दुल्हा चलो देखो भरी नैना, नवले दुल्हा चलो देखो भरी नैना। गे दीदी गीत तऽ होइते रहतै। आ बौआ कहाँ है? गे बौआ ओकरा काल्हे कहलियै जे तोरा बिहान अपटन लगेबो, से कहै छै हम नहि लगा। छोरा घर में गेलै से 1 घंटा घरे में घुसल छै। आ अपटन कतऽ है? अपटन रमोल वाली कनिया लऽ कऽ अबै छै। बेटा हमर बात पर तोरा बात पर नहि एलौ, हमरा बात पर जो ने बजाही ने बजबै। बौआ रे बेटा रे बाबू आ न। आ गेली आ गेली, तैयारी भऽ गेली, 1 मिनट। बियाह लोग के बार बार नहीं होय है, एके बाजी होय है, तब विधि विधान से होते कि ना। बस साले कोई चीज बे न करे है, बस भाई बस। तैयारी हुई छलियो तऽ टाइम लगतै। आ मम्मी कहे ताले हमर बेटा आबे न करी हम। ओ फूले लाओ मलिनिया सजा डालो, फूले लाओ मलिनिया डालो, फूले लाओ मलिनिया। सुबे एलै शुभ के लगनमा सुबे हो सुबे सुबे बोलो भैया सुबे बोलू भाभी सुबे बोलू भैया सुबे बोलू मौसी लगै छै मिरचाई बियाह दी ओने भऽ जाइ छै हथरैया सब टूटी होय तऽ लगी हम लो कर एलै शुभ के लगनमा सुबे हो सुबे एलै शुभ के लगनमा सुबे हो सुबे लगी बहुते मिरचाई दी सुबे बोलू या सुबे बोलू काकी बहुते लगी छै हमरो हाथ लड़िए मौसी की भेलै बच्चा के गे? गे बौआ गे दीदी हमरो हाथ में लगी बाप रे बाप, बड़ वास्तव में बड़ लहर ही गए मागी मैं मागी के कहि चलू ना हाथ ना लगी में के बहुते लगी या के ना करबो त हम करबो बियाह बहुत लगी या कथी भेलै? रुक ना के पानी तोरा पानी गे, हम बचबै छी बच्चा के। के पानी दे ना बेल बाबा कहै छलै छोरा हम नहि लगेबै की ए, बेल बाबा उ हरदी पिसा वाली छलै आइ पूरा पिट्ठी लाल भऽ गेलै बाप रे बाप देखी ने गे, या कथी निकल गेलै गे भरि पिट्ठी। रुक ना रे भरि पिट्ठी देखी कथी कथी निकल गेलै हन। बाप रे बाप त आ गे गे के पानी दे ना ला बेटा रे पछाड़ी पानी दे ना पानी पछाड़ी दे, अरे की भऽ पछाड़ी गेलै घुम ना, बच्चा पछाड़ी। के पानी दे ना पानी आ गे तब कहै छौ कि जब बेटा के बियाह छलौ हँ हमही अयती तऽ नहि हरदी पिसा लितै आँय आ ई ककरा देलियै तू पीसा लागी गे बौआ हम कहलिए भौजाइ छी तऽ पीस के आनि देतै हमरा की पता के पानी ला दे की होइत है एकर? एतरी जा देखियौ ने हल्दी पिसेलकै या आ हल्दी लगा के पूरा देह में इन्फेक्शन भऽ गेलै एकरा देखियौ आँय? केना करै ई त तू पानी ला ना आँय, सबटा ई बुढ़बा के दुआरे होइ छौ सबटा हमरा किया बुढ़बा के दुआरे कहलिए ओकरा नहि बजा तऽ बजेबै तऽ याद छी आगे के एहन मेहदी पाती हल्दी मागी पिसल कौ आय बाबा हम करबो बियाह आँय, मार दे भाई हे कथी भेल के दुआरे ना भेल हन मार देलक हमरा बुढ़बा कहैत रहे नहि बजा तऽ दियाद छी दियाद देख बेटा के कथी भेलौ हे तऽ भेल नहीं कथी कैला ये ना छटपटाई ये बौआ कथी कहू उ हल्दी पिसल के केकरा ने केकरा सा के पिसल के हन हल्दी के पिसलैया रमौल वाली दीदी पीस के लेलकी है रमौल वाली हे नहीं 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 हे हम गेल रही हकार दैला तऽ कनिया कहलकै कि जाउ ने काकी हम अबै छी दियर के बियाह में हमही हरदी पीस के आनब तऽ वएह हरदी पीस के आनलकै तऽ लगेलियै तऽ बौआ के ई दशा भऽ गेलै पूरा देह देखियौ। में एना कैला छटपटाइ छै तू बेसी हम बियाह नहि करबो ए की तोरा हो गेलो बियाह न करबे के मागी बहुते लगी या मिरचाई दिखा मिरचाई जे खा माँ गे हाँ हाथों में लगी है ये हमरा बुझाए मिरचाई त ने पीस देलकै हल्दी में हे तेहने बुझाइया तब तो लगै है एक बार भौजी से पूछा पूछू त सच्चे कहै छी बाप मिरचाई देखियौ तऽ ई- पीसने है हमरो हाथ लहरै कथी छलै यौ का कथू छलै कहाँ कथू छलै है आँय, देखियौ त हे ई ई कथी लगेलियै तू की लगैली अहाँ की आँय कथी है एहिमे मिरचाई हे के तू मिरचाई कैला देली हल्दी में दुश्मनी छलै ना उहे सधा वाला देलियै कहियो ई हमर नीक चाहल की मोटकी कोठी नहीं चाहल के हम केला ओकरा बेटा के नीक चाहबै तऽ तोहू तऽ तेहने भेलै हे कनिया सुन ई बहुत बड़का बात भऽ गेलै बुझलह केतबो दुश्मनी रहै छै तऽ विवाह दानमे एक भऽ कऽ एक परिवारमे मिल जुल कऽ रहऽ पड़ै है कहै छै कि 10 गो लाठी कोई नहीं तोड़ सकैए, एगो लाठी फट सिन लोग तोड़ दे। सही बुझते तब ने। नहीं नहीं, एते बड़का जुर्म केल होगा एकटा असाहल पसाहल बच्चा के, तू मिर्चाई वाला हल्दी केना तू पीस के दऽ देल होगा से पहले कहा था। अरे छोड़ न, छोड़ न। रुको ना, रुक। पहले अहाँ के दुश्मनी हमरा से छला, बउआ से की दुश्मनी छला अहाँ के? बाप रे बाप रे, हम सब तो दुश्मनी भुला के अहाँ के बियाह में सेहो न्योता देलियै, बजैलियै। दीदी अहाँ से ई उम्मीद नहीं छला हमरा, जेहने हमर देवर तेहने त अहूँ के देवर हबे ना। अच्छा ये हमरा ठीक करना पहिले हमरा। देखू त की क देलियै अहाँ। अच्छा सुनू ना, एकरा तरफ से हम सब गोटा से माफी मांगे छी, ठीक छै? आ तू माफी मांगे छी तू चल ना आज तोरा चल ना। हम कहैत रही नहीं बजबै ला, देखू बेटा के की दशा करलक अहाँ के। तऽ हम जानै छलियै कि एना करतै। आँय, हम कहली कि दुश्मनी सब भुला के हमर साली जी कहलै कि जा पहिलका बात सब बिसर जा, ओकरा देहो न्योता, तब तऽ न्योता देली हम। ओ बिसरे वाली मौगी नहीं छे। गे दीदी, आब एते हल्ला कर के कोनो बात नहीं, बच्चा के पहिले साफ कर दे हमरा। निहावा, निहावा। हाँ, पहिले। एकरा एकरा पहिले निहावा। धो के साफ कर। नमस्कार। दर्शक लोकनि, जे गलती हम सब केलहुँ हैं ओ गलती अहाँ नहीं करो, और कोई भी कार्य में सब गोटा हिल मिल कर रहो। यदि कतनो करवाहट रहे तो एक आपस में काम परोजन के समय आवे, चाहे उ शादी ब्याह होय, पूजा प्रतिष्ठा होय, कोनो भी उत्सव होय, सब कोई एक होय आ हिल मिल के ओइके सफल करी। तो जो हमरा सबके कार्यक्रम अहाँ सबके नीक लागल त तऽ अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, आ हे बेल घंटी दाबे के नहीं छोड़ा। नमस्कार।